छोटकी दालि दऽ एलियै छत पर सुखै लए मगर बैठल छियै खाना नहि बनेलियै हँ नहीं बना लिए नहीं सकबे हम असगरे खाना बनबै लए राक्षस सबके लाबि लेने छै बुढ़िया उठा कऽ कतऽ कहाँ से मरला ई आ सबके नौकर चम करि करि कऽ देबै खाय लए नहीं देबै हमर देह नहीं छियै की करबै देखियौ दुनू दियादनी के तऽ ओ जे सब करैत करैत अथी भेलै बाबू के नहि करतू छी जे जन्ने जाइ छै तेन्ने से जे छै से ओकर बुढ़िया उठा कऽ लऽ आबै छै आ ओकर नहीं जाल खाइत जन्मल खुमा छै सुख चैन से खाइ छी नहीं सुतैत खुमा नीक से सुतै छी राखल टाल छै आ बदर खसिया ई धछिया जे बुढ़िया जहिया से आयल हन खायल ओन्ने दुनू दियादनी के पचऽ दैया मरबो नहि करै छै बुढ़िया धछिया ई बुढ़िया मरबो नहि करै छै भगवान ओकरा मगैतो नहि दै छै दुनू दियादनी के खायल ओन्ने मोन हमरा जो बेट पचऽ दै। खौके बुढ़िया के बेटा को खाली मचार दी मचार उनी का आ बेटा सब कते अगले पोता पोती सब राठक टाल रहै छै टुली भमसा मार के बुढ़ी मचार दे दियो गए गए रथतनिया से हरदम हमरे ना चर्चा बजै छी गए कहाँ चढ़ै बोल छ नहीं एकर हजो नाम नहीं बजै गए अंगना घर छा खाना बहु लगैया ब्याह खाना गए रथतनिया से गए गए धार ना हम हरदम जे हमर ना बजै छी चर्चा बजै छी लाज शरम होइ छ गए लाज होइ छ हम गए नहि बजै छी, नहि बजै छी। हेलो एना जे चार चार भर भर करै लए एलखिन अंगना घर केहन लगै छै अपने घर बाहर केहन लगै लेते छै? तऽ नहि हेतै एना जे हम करै बाहर छथिन गेल। हाँ। गए हम जब एखन पोता पोती के छोड़ के आयल छियै घर वाला के नीक बजा के तोरे अंगना बाहर के तऽ कथी करबी कथी करबी रात भर बैठल आयल छियै एकदम नागिन नहात गए नाक पर हमे चंगना भारी ला ए यहाँ चंगना हां नागिन बैठ के फिर ना का सबके डर डकरा डकरा अंगना में दू दूटा बेटी पुतोह रहतै आ अखन जकरा अंगना में सब साउस कह दे बस चुप मुंह बंद कर मुंह को बंद कर छोटकी साउस रहतै से नहीं मुंह बंद छोड़बै कर हमे खाए झाड़ू रहे लगा हो दै एक अढ़ैया के झाड़ू लगा दै तहिना छी छै अंगना के दाता तहिना छै घर के दाता अपने लगा दे हम नहीं लगेबै जकरा नीक लगतै लगेतै नहि लगतै तऽ निकालि जेतै अंगना घर से हमर ओहिना रह आ 24 भाई हमर हँ मैं गई हम रहब, हम नहीं देलियै, हाँ। हम नहीं देलियै। जकरे से चार चार ही बोर बड़ी बुढ़िया उ झाड़ू लगबै जा तू की करती बड़ का मलकान छी मलकान छी तू तो बाबा के करे छथिन मलकान छी लछी ने यहाँ झाड़ू लगा मलकान देथिन छी पकड़ झाड़ू जल्दी पकड़ नहीं पकड़ पकड़ नहीं पकड़ब नहीं नहीं पकड़ अपने वाले पकड़ बाबू अपने वाले पकड़ पकड़ाबै मलकान छी जल्दी ना झाड़ू तुरंत पकड़ चमड़ा हम तोड़ देबा नहीं पकड़ फर ना तोड़ देबै बाहर छै बाहर ओहिना बाहर जा अपने बाहर छै हमरा ओहिना नहि छै बाहर बाहर माय के तरकारी काटल छै छोंक देथिन धार ना चोप हम यार तरकारी छोक रे दू दूटा पुतौ अंगना में हम बुढ़िया तरकारी छतवा सनक गेली काका चल गेलै मुंजा चढ़ के बरम बाल के अंगना में हम कहै छलहुँ घना पसारै छी घना घना घर में एक ठेंगला अंगना में एक ठेंगला कोढ़ा एक ठेंगला माय करी बर्तन माज कर जल्दी बाहर चल एक बाहर एक ई सब पालते से ने चमड़ा हम घाँच लेब यार चो बर्तन में ले हम भनसा कर ले ए बरंगना पता पति हमरा छै बेटा छै छोड़ के जा चढ़ा कर ले माय करी लोहिया माज काट देथिन तरकारी छोंक दै छी यही लोहिया पकड़ जल्दी लोहिया पकड़ लोहिया पकड़ तुरंत पकड़ जल्दी या माय कनी लोहिया में के लाबि दिहे अकरा पूजा करतन पूजा बुढ़वा के नीक रहते पूजा। बंजर खसे टटी भागे जल्दी साफ करना ना ये छोटकी है साफ रखो। आओ नहीं ये आ तुरंत खाना बना बुढ़वा चला बजे रे भूखा भूखा लगे ते जल्दी कर जा हमरा तो हक तक बनेली देना शाम थोड़ा लेबो दुनू को ओते लोहिया दौलत नहीं छूटे हमरा को नहीं मारबे मार जाना है तो तना मार तुरंत कर लहसुन छील देथिन के मसाला पीस देथिन देखबी तऽ मसा उछेली रहथुन मसाला पीस देथिन तऽ तब ने आ यही लगा ना घंटा लगा ना ये तो छोटकी कौन काम दो तोरा कुश्ती पकड़ लेतौ लगड़ मार खास मारतौ काय मुंह को बंद कर मुंह बंद कर पकड़ लेतौ मुंह को बंद कर काम कर काशी फूट जेतौ तुरंत बढ़न कर आलू भी तुरंत कतऽ चल गेलियै बड़को नहि भात छै वाला छोटको करा के नहि। सिकवार बना दे हमर सिरा के तोरा मसाला पीस देतौ करे जा करे जा करे जा जाई घर में अंगना में लीला अभी के जैसा सब दिन भाई चटकाइत रहै। लीला तोरा बेटा के जाने मार के मारबो। ये तोरा पोता आर ये के और बात बाप खा खा रे। खा खा जब बुढ़वा अखनी बाढ़ गेल त तोरा अखनी थाहे ते जाते कल बाजार खसली थाहे आई घर में एकदम संभल के मार नीक रहे तो भगवान साथ में दुश्मन बोल के ससुर दमा डिग्री की भेल? कई घर वाला के मना बोला ई बुढ़िया रे। कथी भेल कथी भेल कथी भेल ई बुढ़िया हमरा सबके हड्डी पर कबड्डी गे गे हेलो बैठ हेलो बैठ सुनी कहै छौ दिमाग हमर खराब कर देने छै ना हम सुने छौ तोरा रहनाइ छौ एहिठिना हां आँय? हां यदि रहनाइ छौ हां तऽ एना के हर पटबै छी हमरो बात सुनबी तब ने बुझबी हँ ले कही तऽ की बात छौ तकरा अंगना में दूटा बेटी पुतोह रहतै हँ। वएह छै घर अंगना हाल इएह छै तऽ सिंह पकड़ि कऽ मरखा बनबै छी नहि साला सब कहै तो हमरा कहियो करै लए हम के करबो तू अंदाज क्या लही तऽ तोरा से ई सब सकतै कि नहि सकतै सकतै ई लोहिया मजबो हम सुन न तऽ कथी लए नहि मारै छौ हैं? कथी लए नहि मारै छौ साउस छी हाँ माय छी हाँ। माताराम छी हाँ। ताहि दुआरे नहि मारै छी हाँ न तऽ ई यदि दुई गोड़ा भीड़ जाओ हाँ तऽ तोरा चटनी उठा देतौ हम उठा लेते उठा देतौ हाँ उठा लेते हम आदि के चटनी पूरा पीस के मुरही में खा लेबै रामचंद्र हाँ। चटनी सब ई बाबूजी के चलते एना होइ छै एक क्षण नहि रहै छै तऽ हमरा बुढ़िया के तोरा आरके ओ लोग जहना जखनी तोरो पर बटिया उल्टे कन्ने मारो तोरो बढ़िया उल्टे ई बात कर तऽ केना रह सकते हो सौंसे गप सुनबे न केलही आ बुढ़िया केना रह सकता है मारू आदमी ऐ, हाँ कन्ने ऐ बुढ़ा के दोनों मारे। टा के अखनी मारे मारे बुढ़िया अखनी हड्डी पसली एक क्या देलकै कथी लए कथी लए मारल के बुढ़िया के पूछी काम धंधा ककर ई राजपाट संपत्ति ककर बुढ़िया हट बुढ़िया हाय बुढ़िया का बुढ़िया करता है के मालिक तू छी ना हाँ, तऽ हम मालिक छियै संपत्ति ककर तोरा के जे मरि जेबही तऽ ककर हेतै तोरा और रहतो तऽ हम की करबै तऽ ई काम रहे कि है कि नहि है तोरा कथी तब टेंशन हम घर के की करिए नुकसान क्या दिया ताबा हाँ तऽ तोरो रे घर रह आ हमरो के घर से छुट्टी दे दे। कतऽ जेबही तोरा जतऽ मन हेतै ततऽ चलि जेबै आ ततऽ जे हमहूँ बहुत जेबै दुनू घरे तऽ केना करबै बुढ़ारी के अखनी यदि हम दुनू भाई तोरा मारा लगे तू सकबी नहि नहीं सकबी हाँ, हाँ, कथी लए छोड़ दै छियौ बाप दुनू छी। गोतनी अगर आइ मार लगतै छोड़ सकता नहीं सकते कथी लए छोड़ दै छै साउस छै हाँ माताराम छै हाँ, हाँ, कही माय ने। छै तू डैडी छी हाँ ताहि दुआरे छोड़ दै छ हाँ नहि तऽ चटनी उठा तू नहीं सक दुनू के सोट पिटिया देलकै कथी लए मारै छी ये लोहिया मार लगे आ, झाड़िए झाड़िए मार लेके ए बुढ़वा तब न तो तोरो कला पकड़ के देबो नहीं देखी तो देखी अंगना केहन लगै छै समुदाय बगी ए से पाई ए सुन हर गलती बात बाजी नहीं ओकरा के सीखब अंगना देखी केहन लगै छै केहन लगै ए, ई घर देखी केहन लगै तऽ छै ई साउस नहि झाड़ू लगा सकै छै ए, पुतहुए ए, लगै ई लोहिया छै देखी ए देखी ए देखी ई लोहिया केहन लगै छै अतबा धरि घर घर में भरल छै। रे समाज नहि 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 तू से कहता जे कहै छै करै लए सुन से जे कहै छै करै लए हमरा की कहै छै हे ले कनि तरकारी उतर दे चुप ने तोहर के हाँ? तोहर मामू रहै छै। के मारलक ई बुढ़िया अब तक ऐसा हड्डी पर कबड्डी गल गेलै वएह बात बाबू चतबै छौ बाबू झाड़ुए जब हम अपना झाड़ुए रूप में चलि जेबो ना तऽ माँ कसम हम या नहीं नहीं जे जान माना छै तकर कसम जान नहीं छोड़ देबो। वह रूप में या नहीं एक बेटा सुनी कहै छौ ई काम हेतै नहि हेतै ओकरो काम छै ने हाँ अते दिन होइत रहै कि नहि होइत रहै होइते रहै तऽ फेर आइ किया नहि होइ छै किया उ सब भए की गेलै कहली? तोरा कनिया की कहली वएह रूप में? दही ने दही ने शुरू कए दऽ वएह रूप में शुरू कए दिया दही ने कौन रे? दही ने दही ने दही ने दही ने दही ने दही ने बिल्कुल का खर्चा में भी मंगा देबो तोरा तोरा चारियो दिना लगतो स्या करे में देरी रे ना रे ना खोज रे लेबही। कथी कर से आ नुकसान हेतै के अरे से केना चली तोरा बड़ा मंडल छै हां धार ना धार ना धार ना धार ना तोरा बड़ा मंडल छै धर लियो ना तोरा का अखनी जा करे ना बप्पा बात तोरा अखनी तखनी तमाशा लड़ाई उठि गेलै तू साइड लागि जो तू बस का फूल पर तू जब हम पर नौकरी बस ना तो काम करे ला चली तू की करी हां चली तू की करी काम करे ला खाली ठंडी मरी ला हां अरे लहिया लहिया अरे लहिया अंगना फुटतै मार दिया मार दिया हम खुल के मार दिया तोड़ दिया करा ना बीच में नहीं आता या भन्ने मरि गेलै मरि गेलै। नाम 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 कतऽ गेलै? आ बुढ़िया मरि मरि गेलै गेलै। नाम नाम चल नाम निकल। नाम भन्ने मरि मरि गेलै गेलै। बुढ़िया नाम नाम मरि गेलै नाम नाम मरि गेलै मरि गेलै मरि गेलै भन्ने मरि गेलै मरि गेलै खून भए गेलै डॉक्टर के बोलबा ने नहीं पड़लै बोलेबै मरा दे थर के पैसा दे मरि गेलै रे तोरा कहै छौ चल तऽ केहन बात बुझै छी निकल ई किया कहै छौ क्या तोहर चालि पर तोहर चालि पर तोहर चालि पर बाबूजी देखै छी देखै छी आब कहियौ। माय भन्ने मरि गेलै नाम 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 तोरा कहै छौ तऽ तू मार देले सुनै छी लगै छै बुढ़िया जी रहल छै।